सब काम पड़ले छै, कखन करबै? खाली मैया अम्बे हे, किन हुइयौ ने सहाय। माता दुर्गा हे, किनिए किनिए हुइयौ ने सहाय। फूल चढ़ाय में माता, फूल चढ़ाय में माता, माँ दुर्गा हे, किनिए किनिए होइयौ ने सहाय। माता देवता हे, किनिए किनिए मेरे सर होइयौ पे रख ने दे सहाय। बाबा ये अपने ये दोनों हाथ, देना है तो दीजिए जन्म जन्म का साथ, देना है तो दीजिए जन्म जन्म के साथ। मेरे सर पे रख दे बाबा, मेरे सर पे रख दे गुरुवर अपने ये दोनों हाथ, देना है तो दीजिए जन्म जन्म का साथ, देना है तो दीजिए जन्म जन्म का साथ। बाबा। बेटी, कुछ दान पुण्य कर बाबा के। ठीक छै, आने अंदर आउ बाबा। घर में क्यों नहीं लगै छौ? गोर लगै छी सदा बाबा। सुहागन रह, खुश कहलहुँ रह। बाबा, हमर दुल्हा जे छै से बड्ड गोसेल आदमी छथिन। ओ अहाँ आबि तऽ गेलियै, हम आशीर्वाद लैके लेल अहाँके अन्दर आयलहुँ, लेकिन हाथ जोड़ै छी, अहाँ चलि जाउ वापस। कुछ दान पुण्य कर ना दाई, तब ना जेबो। बाबा के खालिए खालिए भेज देबही की? बाबा, हमर साउस गेलखिन हन बगलेमे, आबि जेथिन तऽ ओहो बड्ड गोसैथिन। ताहि देखी दुआरे बेटी, कोई भी दरवाजा पर आवे भूखल भूलल भटकल तो ओकरा दान पुण्य करे के चाही, खुआ पुआ के पिया के तकर बाद बिदागरी करे के चाही, ओना नहीं केकरो भगाबे के चाही। अच्छा, कहै छियै बाबा तऽ आउ। ला कुछ बोरा उरा, ला कुछ दान पुण्य कर, राख एता राख। बैठू बाबा। बाबा। दाय। हाँ बाबा। तू तो बहुत बड़ा भाग्यशाली छै। नहि बाबा, की रहबै भाग्यशाली? आ भाग्यशाली रहितियै रहए तऽ देखै छियै गरीबके जीवन या सबके एहिठमा कोठा अटरी बनलै, आ हमरा यहाँ झोपड़िए भगवान देने छथिन। कथीके भाग्यशाली रह।